बाजू। नाम अंजलि झा। हम अखन मधुबनीके मिथिला हाट मधुबनीमे मतलब उपस्थित छी। ओतहिए हमर चैनलके नाम है TV Times news network in Bihar. Mithila समाचार से मिथिलाके बात मनीष झाके साथ। अहाँ सबके हमरा तरफसँ तहे दिलसँ धन्यवाद। आओर मिथिला हाट मधुबनी अहाँ सब आबऽके अथी करब, विचार करब। बहुत नीक स्थान छै, जगह छै जे कतऽ कतऽके लोक नहि आबैए, लेकिन जे केओ जहाँसँ हमर चैनल देखैत आयब सब आदमी एक बेर एतऽ आबैके चेष्टा करब। बहुत नीक लागत, बहुत नीक एतुका छै मतलब स्थान, जगह आओर सब चीज साधन। ताहि दुआरे तहे दिलसँ अहाँ सबके हम धन्यवाद करै छी आओर गोर लागै छी। शुभ संध्या, सब गोटाके प्रणाम करै छी। हम हमर नाम भऽ गेल मनीष झा। आब हम देखै छी मिथिला समाचार TV Times news network India. Araria संग्राममे हमसब लोकेशन पर अवेलेबल छी और एहिठमा जे छै से मिथिला हाट छै, जेकि संजय कुमार झाके बैनर पोस्टर सब चारू बगल देख सकै छियै। बिहार सरकारके तरफ से पर्यटन स्थल घोषित कयल गेल छै। मिथिलाञ्चलके किचनसँ लए कऽ पोखरिसँ लए कऽ नावसँ लए कऽ हर चीज अहाँके मिथिलाञ्चलके वर्णन देखैके लेल भेटत। बहुत बढ़िआँ छै। हम उसके टीम विजिट केलहुँ, हमसब बहुत नीक लागल। और मिथिला हाट अहाँ सब अररिया संग्राम दिसन, झंझारपुर दिसन अबै छी तऽ अहाँ सब एक मिथिला हाट जरूर अबियौ। तहे दिलसँ हमर टीम अंजलि झाके साथ मिथिला हाटमे हमसब अखन मिथिला समाचारके संगे छलहुँ। तत्कालके लिए भवानीके विराम लै छी, कियाकि काफी लेट नाइट भऽ गेलै। प्रशांत किशोर जीके पदयात्रा और तेजस्वी यादव जे डिप्टी सीएम के यात्राके देखैत और राति काफी भए गेल छै। तहे दिलसँ धन्यवाद। TV Times news network in Bihar, YouTube, Instagram पर प्लीज फॉलो कऽ दी। Manish Kumar Mani Facebook page. Thank you very much.